हमरा आश्वासन भेट गेल गेल रहए आओर ओहि हिसाबसँ नामाङ्कनोके तैयारीमे रही। लेकिन जेना अभिमन्यु वध भेलै ने, तहिना जे छै से वध कयल गेलै हमर। लेकिन यदि 12टा हमर कोर कमिटीके मेम्बर छथिन तऽ हम एखनो दाबीके सङ्गे कहि सकै छियै, ओहिमे सँ कमसँ कम 10 आदमी जरूर हमर फेवरमे छलखिन हेँ आओर एखनो हेथिन। ओ भले ही हम ओहिठामके एहिठाम कैंडिडेचर दोसर आदमीके छनि, हमरा लेल जरूर बाण तीर बाण चलेता, लेकिन ओ जरूर कहथिन जे विजयी भव, जरूर हुनका मनमे हेतनि। चूँकि निस्वार्थ भावसँ काज करैत रहलियै, आ जाहि दिन लागतै कि नहि हम पार्टीके लेल समाजके लेल नहि काज कऽ सकबै, ताहि दिन फेरसँ झोला उठेबै, जे कहै छथिन हमर प्रधानमंत्री जी। नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमरा सब लगातार कैंडिडेट सबसँ बातचीत कऽ रहल छी जिनका लोकनिक नामांकन भऽ गेल छनि, स्क्रूटनी भेलाके बाद हुनकर उम्मीदवारी फाइनल भऽ चुकल छनि। तऽ ओहन परिस्थितिमे मधुबनी जिलाके बेनीपट्टी विधानसभा एकटा कही जे बहुत न्यूजमे बनल छै आओर न्यूजके केन्द्रमे जे छै से डॉक्टर बी मृणाल छै, जे भारतीय जनता पार्टीके चिकित्सा प्रकोष्ठसँ जुड़ल रहला। पछिला किछु समयसँ जे छै से अपना क्षेत्र बेनीपट्टीमे बहुत मेहनत केलथि आओर अन्ततोगत्वा जे छै से टिकट एहिठामसँ पुनः जे छै से निवर्तमान विधायक जे विनोद नारायण झा छथि हुनके देल गेलनि आओर तकरा बाद जे छै से डॉक्टर मृणाल अहाँके स्वतंत्र उम्मीदवारी अपन एहिठामसँ दऽ रहल छथिन। एहि तमाम तरहक विषय पर बातचीत करबाक लेल डॉक्टर साहब हमरा सङ्गे छथि। बहुत बहुत स्वागत मिथिला मिररमे। बहुत बहुत धन्यवाद ललित जी। आओर आइ हमसब हमरा सबके स्क्रूटनी छलैए, काल्हि तक रहै नामाङ्कनके प्रक्रिया आओर स्क्रूटनीमे सफल रहलहुँ जी, उम्मीदवारी रहलै, सफल रहलैए आओर आगाँ 23 तारीखके 3 बजे सिम्बल डिस्ट्रीब्यूशन हेतै। डॉक्टर साहब, चिकित्सा प्रकोष्ठसँ जेना कहलहुँ अहाँ जुड़ल छलहुँ हँ आओर जे पछिला किछु समयसँ अहाँके गतिविधि छल से ऑन ग्राउंड बहुत ज्यादा गतिविधि छलै। तमाम सोशल मीडियाके जमाना छै आओर लोक अहाँके देखै छलाह। एहि परिस्थितिमे अहाँके टिकट नहि देल जाइए आओर फेर जे छै से स्वतंत्र उम्मीदवारके रूपमे अहाँ ठाढ़ होइत छी, जखन कि अमित शाह 3 दिन एहिठाम कैंप करै छथि। पार्टीके जे एहन लोक छलाह जिनका लगलनि जे एहिठामसँ किछु हार्म भऽ सकै छै, सभ गोटाके जे छै से राताराती पटना बजा कऽ ओहिठाम हुनका सबके समझायल गेलनि, बुझायल गेलनि आओर सबके उम्मीदवारी जे छै से प्रायः वापस भऽ गेलै। तऽ एहन परिस्थितिमे डॉक्टर बी मृणालके फोन आयल छलनि, अहाँ सब हुनकर कोनो सम्पर्क भेलनि या फेर अहाँके किछु कहल गेल छलै जे अहाँ अपन उम्मीदवारी वापस लऽ लिअ या जे एहिठुनका कैंडिडेट छथि तिनका समर्थन करियौ? जी, बहुत सारा प्रश्न अहाँके एके सङ्गे अछि। पहिल प्रश्न छै जे अहाँके जे चिकित्सा प्रकोष्ठके हम प्रदेश संयोजक छी आओर लगातार काज करैत रहलहुँ हेँ पूरा प्रदेशमे। जहियासँ चिकित्सा प्रकोष्ठके जिम्मेदारीमे एलहुँ दोसर बेर, प्रथम बेर, फेर दोसर बेर फेरसँ हम प्रदेश संयोजक चुनल गेलहुँ, तऽ लगातार काज करैत रहलियै आओर चिकित्सा प्रकोष्ठके बहुत आगाँ बढ़ेलियै। आओर अपन क्षेत्रमे खास कऽ जे हमर जे बेनीपट्टी जे विधानसभा छै, हमर माटि पानि छै, तकरा लेल जरूर जन्मभूमिके जे कर्तव्य छै, ओकर जे कर्ज छै से तऽ चुकायल नहि जा सकै छै, लेकिन जे हमर जे चिकित्साके लेल हमर जे सेवाके लेल मौका भेटै छै तऽ हम ओहिमे लगातार काज करै छियै। आओर ई जे पिछला 5 साल 6 सालसँ लगातार जे काज करैत रहियै, तऽ एहिबेर पार्टियोसँ बहुत आश्वासन भेटल छलै जे अहाँके एहिठामसँ जगह देल जायत। आओर करीब करीब हमरा जे छै से चाहे अहाँ देखबै, चूँकि अहाँ तऽ चौथा स्तम्भ छियै, हरेक चीजसँ वाकिफ हैब, चाहे ओ पार्टी होइ चाहे मीडियाके लोग होथिन, पिछला 6-8 महीनासँ लगातार सर्वे चलैत रहै आओर हम अहाँके कहि सकै छी जे हम नम्बर 1 पर जरूर हेबै। यदि हम 20टा एक्टिविटी करैत हेबै तऽ दोसर जे केओ जनप्रतिनिधि हेता 2टा एक्टिविटी नहि करैत हेता एहिठामके लेल। आओर ये दिलसँ करै छियै, आइ नहि आइ करऽ लगलियै, सालोसँ करै छियै आ करैत रहबै, चाहे जे भी होइ। तऽ लगातार करै छियै, करबै। ई नहि जे खाली चिकित्सा प्रकोष्ठके प्रदेश संयोजक छियै तऽ तहने, पहिलहो करै छलियै। आओर हमरा क्षेत्रमे जे केओ यदि बीमार पड़ला, यदि चचा या अपन भातिजके भाइके यदि नहि एलखिन तऽ सीधे ओ कहै छथिन हम पटने चलि जायब। आओर यदि पटना चलि जेता तऽ हम निराश नहि लौटबै छियनि आओर निःशुल्क इलाज करबै छियनि, या बहुत कम यदि पैसो लगै छनि तऽ बहुत कम पैसामे हम इलाज कराबै छियै। दोसर कहलियै जहन उम्मीदवारीके लेल रही, करीब करीब हमरा आश्वासन भेट गेल रहए आओर ओहि हिसाबसँ नामाङ्कनोके तैयारीमे रही, लेकिन जेना अभिमन्यु वध भेलै ने तहिना जे छै से वध कयल गेलै हमर। लेकिन यदि 12टा हमर कोर कमिटीके मेम्बर छथिन तऽ हम एखनो दाबीके सङ्गे कहि सकै छियै ओहिमे सँ कमसँ कम 10 आदमी जरूर हमर फेवरमे छलखिन हेँ आओर एखनो हेथिन। ओ भले ही हम ओहिठामके एहिठाम कैंडिडेचर दोसर आदमीके छनि, हमरा लेल जरूर बाण तीर बाण चलेता, लेकिन ओ जरूर कहथिन जे विजयी भव, जरूर हुनका मनमे हेतनि। चूँकि निस्वार्थ भावसँ काज करैत रहलियै, आ जाहि दिन लगतै कि नहि हम पार्टीके लेल, समाजके लेल नहि काज कऽ सकबै, ताहि दिन फेरसँ झोला उठेबै, जे कहै छथिन हमर प्रधानमंत्री जी, आओर फेरसँ चिकित्सा सेवामे लागि जेबै। ताहिमे तऽ नहि केओ रोकि सकै छै। जहन तक कहलियै, बहुत आदमीके बैक कऽ देल गेलै, हमरो बहुत प्रेशर एलै, अबै छै, अब एबो करतै, लेकिन ये जन भावना छै आओर जन भावना सबसँ पैघ ऊपर होइ छै। भले ही हमरा पार्टी टिकट नहि देलकैए, लेकिन प्रजातन्त्रमे जे जनता छै से सुप्रीम कोर्ट छै आओर हाई कोर्ट छै पार्टी। तऽ यदि सुप्रीम कोर्टके फैसला भेलैए तऽ ओकर जरूर सम्मान करबै आओर पार्टीके हम बतेबै। अहूँ सब एखनो हम कहै छियनि जे ओ सर्वे कराबैत हो, सर्वे कराबैत। चूँकि पार्टी बहुत पैघ पार्टी छै आओर बहुत सारा रिपोर्ट अबैत रहै छै, तऽ ओ एखनो जे छै से हम 10टा या 100टा कॉल कऽ कऽ देखथिन, यदि 8 आदमी यदि हुनका नहि कहथिन जे गलत फैसला भेलैए, तहन हम ओहिपर सोचब, तहन हम ओहिपर सोचब जे हम गलत केलहुँ हँ, फैसला केलहुँ हँ। लेकिन यदि हम सही छी तऽ जरूर पार्टीके एहि बातपर सोच विचार करैके चाही, एहि दुआरे जे जरूर निश्चित रूपसँ हारतै पार्टी, हम ई बता सकै छी। जाहि तरहके अहाँ देखबै भावना छै तकर ताहि हिसाबसँ तऽ अब तो सर फूटे या माथा यारा मैंने तो हाँ कर दी। यही हम आब जे हेतै फैसला जे भी होइ, लेकिन एहिसँ अडिग रहबै हम। अच्छा, ठीक छै। आब चुनाव बाद वाला एकटा सवाल पूछि लै छी। अगर डॉक्टर मृणाल एहिठामसँ जीतै छथि तऽ हुनकर सिम्पैथी अपना पार्टीके सङ्गे रहतनि, ओ पार्टीके सङ्गे रहथिन या फेर किछु आओर डिसीजन हेतै? नहि नहि, पार्टीके सिपाही छी एखन तक। ठीक छै ने? बस यदि पार्टीके फैसला गलत भेलैए हमरा लेल, यदि किछु पक्षपात भेलैए, तऽ हम फेर ओहिठाम जेबै। वएह हमर जे छै नरेन्द्र मोदी जी, हमर जे प्रधानमंत्री छै, यशस्वी प्रधानमंत्री जी छथिन, तिनका लग, अमित शाह जी लग, हुनके चरणमे जे छै से जेबाक छै, ओहिठाम जाइके छै। बहुत पार्टीसँ हमरा तऽ पहिलो पार्टी सब करैत रहै छै सर्वे ने, नाम नहि लेब, लेकिन बहुत सारा पार्टी जे छै से ऑफर करै छलै, यदि अहाँके नहि भेटत तऽ हम करब। आओर लास्ट मोमेंट तक ओ ऑफर छलैए छलैए, लेकिन हमसब पैर फेर नहि दऽ सकै छियै। आओर एखनो जे लेलियै फैसला, सैकड़ो लोग, सैकड़ो लोग तऽ जे हमरा लेल जे 10-10 दिनके फास्टिंग केने छलैए, बहुत लोग बैद्यनाथ धामके यात्रा केला, आओर यदि हम ओकरा अथी पर भावना पर यदि कुठाराघात करबै तऽ ओ जेन्यून छै। हमसब तऽ मानव ओहि मान देवताके सेवक छी ने, जकरा लोग मनुष्य कहै छै, आओर ओ खूब मोनसँ काज करै छै। तैँ जनभावनाके देखैत अहाँ देखने हेबै जे नामाङ्कन जाहि दिन करेलियै तऽ तब दिन जन सैलाब छलैए ओहिठाम, हजारोके भीड़ छलैए एहिठाम, तऽ ओकरा हम केना कुठाराघात करबै? तैँ हम यदि सक्सेसफुल भेलहुँ तऽ फेर ओहिठाम जे छै फेर हुनके चरणमे समर्पित रहतनि। ठीक छै। डॉक्टर मृणाल बेनीपट्टीके केना देखै छथिन? चूँकि अहाँ कहि रहल छी जे हम तखनो पार्टिएमे छलहुँ हेँ, एखनो पार्टिएमे छी आओर आगू जे छै से हमर वएह विचारधारा रहत, ताहि परिस्थितिमे लगातार अहाँ सबके विधायक एहिठामसँ भेलथि हेँ, भेलथि, फेर नहि भेलथि, फेर भेलथि अहाँके पार्टीके लोक। अहाँके नजरिमे जे छै, डॉक्टर मृणालके नजरिमे बेनीपट्टीमे कोन एहन काज छै जे सर्वोपरि छै, जकरा सबसँ पहिले केनाइ जरूरी छै अहाँके कार्यकालमे, जो अहाँके अवसर भेटैत अछि तऽ? देखियौ, रेलवे लाइनके छै ने ओहिठाम फर्स्ट जे प्रायोरिटी हेबाक छै एहिठाम, जेकि पहिल हमर रहतै। अहाँ देखबै हम चेयरमैन सेहो छियै मेडिकल बोर्डके, केन्द्रीय विद्यालय संगठन छै, 53टा स्कूल छै, आओर हम 2 सालसँ हमर बहुत इच्छा रहए जे मधुबनीमे सेहो एकटा केन्द्रीय विद्यालय होइ, आओर ओहिमे एकटा नहि 2-2टा केन्द्रीय विद्यालय भेलै, आओर बहुत एफर्ट लगेलियै। हमर जे अनुराग भटनागर छथिन डी सी साहब, तिनकर बहुत सपोर्ट रहलनि हेँ, आओर ओहिमे बहुत सारा काज केलहुँ, डिटेल्समे एखन नहि बता सकै छी। तऽ शिक्षाके क्षेत्रमे सेहो जे छै, चूँकि बेनीपट्टी छै विभूतिके जगह रहलैए, आओर अहाँ देखियौ ने एखन जे पूरब आओर पश्चिम यदि देखबै तऽ झंझारपुरके कतेक विकास भेलै, ओहि हिसाबसँ मधुबनीमे के जे बेनीपट्टी जे क्षेत्र छै ओकर विकास नहि भेलै, ओहि हिसाबसँ नहि भेलै। तैँ जे छै आओर भी जे छै एहिठाम बहुत सारा काज कयल जा सकै छै, लेकिन रेलवे लाइन जे छै प्रायोरिटीमे नम्बर 1 पर रहतै। जी, मोटा मोटी बात प्रायः भऽ गेल, भए गेलै। 2 दिन हमसब आओर इन्तजार करै छी, अहाँके सिम्बल भेटैए ताहिके बाद फेर विस्तारसँ हमरा सब बैसै छी। आओर एखन मोटा मोटी जे छै से अहाँके जे चाहैवला लोकसब छथि, जे जनता जनार्दन छथि, जिनका अहाँ सुप्रीम कोर्ट मानि रहल छियनि, हुनकासँ की आह्वान करऽ चाहबनि? हम हरेक जनता जनार्दनसँ ई आह्वान करबनि जे बेनीपट्टीके जे माता छै, मातृशक्ति माँ बाँझ नहि छै। बेनीपट्टीके माय सेहो एहन पुत्रके जन्म देने छै जे बेनीपट्टीके प्रतिनिधित्व करै। तैँ जनता जनार्दनसँ ई आग्रह रहतै मतलब जे फॉर लोकल अहाँ अपना प्रधानमंत्री एकदम हमर प्रधानमंत्री जी कहै छथि से रहतै। आओर परिवर्तन बहुत जरूरी छै। पहिले होइ छलै एकटा मुखिया बनला 40-40 साल, बूढ़ झुनकुट भऽ गेला, फेर जे छै से तैयो जे छै से बनल छथि। 100 कदम नहि चलि सकै छथि, लेकिन तैयो जे छै से ओ बनल छथि। हँ, लेकिन आब ओ समय नहि रहि गेलैए। हमर प्रधानमंत्री जी कहै छथिन युवाके देश छै, आओर 65% जे हमर आबादी छै से युवाके आबादी छै, आओर हमसब आब जे छै ओकर पीक पर छियै। तैँ यदि मौका नहि भेटलैए तऽ ई हम साबित कऽ के जेबै आओर ससम्मान जेबै फेर सब पार्टी लगमे। अच्छा, मतलब बदलावके अहाँ बात केलियै, तऽ बदलाव इन बिटवीन पार्टी या फेर मतलब एहिठामसँ दोसर कोनो पार्टी आबैत, से कनेक एकरा क्लियर कऽ दियौ। देखियौ, पार्टी तऽ हमरा सबके जे विचारधारा तऽ वएह छै, वएह रहतै। इन बिटवीन पार्टी, पार्टीके लेल समर्पित रहै। किछु भेलैए जे हरेक जे देखियौ अनफॉर्चुनेट छै, आओर हरेक पार्टीमे होइ छै, यदि अहाँ कतबो कोशिश करबै ने तऽ किछु ने किछु गलत होइते छै। आओर हम एखनो कहलहुँ हेँ ने, यदि एक चेक भीष्म पितामह छथिन जे ओहिठाम, आओर यदि जे भेलैए, जे फैसला भेलैए, ताहिसँ बहुत आदमी आहत हेता छथि हो। चूँकि सामनेमे पार्टीमे छथिन तऽ नहि कहि सकै छथि, लेकिन बहुत लोग आहत छथि। अहाँ पता करबै तऽ हुनका पीड़ा जरूर छलै कहथिन, लेकिन पार्टीके डिसीजन बहुत पैघ होइ छै, सब जाला कमन कखनो भऽ सकैए, कोनो तरहक मजबूरी भऽ सकै छै। तैँ हम ओकरा तऽ एहिना साबित करै छी, ओकरा हमरा सही, हम सही छी से साबित केना करतै, जनते कऽ सकै छै। ताहिमे प्रयास कयल जा रहल छै, लेकिन जरूर प्रयास करबै जे अपना आपके सही प्रूफ करी। डॉक्टर साहब, समय देबाक लेल अहाँके बहुत धन्यवाद। आओर फेर बैसै छी हमसब जल्दिए, जखने अहाँके सिम्बॉल भेटैत अछि ताहिके बाद फेर अगिला की केना अहाँके रणनीति रहत, केना अहाँ चुनाव लड़ब, कारण सिम्बॉल भेटलाके बादे जे छै से ताहिके बाद अहाँके चुनाव खुलतै, ई मैदानमे अहाँ आयब। उम्मीदवारी तऽ अहाँके तय भऽ गेलै, कारण एहि दुआरे स्क्रूटनीमे अहाँ पास कऽ गेल छी। जे अहाँके चुनाव चिन्ह होइत अछि ताहिके बाद अहाँ जनताके सम्मुख जेबनि। समय देबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। चलिए, बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। अपने सब डॉक्टर मृणालके सुनि रहल छलहुँ हेँ जे कहलनि हेँ जे बेनीपट्टीके जे माय ओ बाँझ नहि छै, कारण एहि कोखिमे जे छै से एकसँ एक सपूत सब जन्म लैत रहलथि हेँ एहि कोखिसँ। तऽ जे हमर विचारधारा अइ, विचारधारा उएह छै जे विचारधाराके लोक छी। अगर हमरा अवसर भेटैत अछि तऽ हम फेर उएह विचारधारामे आगाँ जायब। चुनाव आगाँ जे छै से खुलतै सिम्बल भेटलाके बाद, ताहिके बाद फेर डॉक्टर साहबसँ बैसब आओर बहुत रास बात जे छै से एखन बाँकी अइ। ई जे छै से अल्प विराम लगा कऽ जा रहल छी एहिठामसँ, पूर्ण विराम नहि छै। फेर भेटैत छी आओर एहि बातचीतके फेर एतहिएसँ जे छै से टू बी कंटिन्यू कऽ कऽ हम एकरा छोड़ने जा रहल छी। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।